कविता किचन मैथिलीमे अहाँ सबके स्वागत अइ। आइ हम बनायब गरम मसाला पाउडर। बाजारमे जे गरम मसालाके पाउडर मिलैए ओहिमे बढ़िआँ टेस्ट नहि होइ छै आओर जे खुशबू चाही से खुशबुओ नहि रहै छै। तऽ हम जे आइ बनाबऽ जा रहल छी ओ मसाला आ पाउडर अहाँ घरपर बनायब तऽ अहाँ बाजारसँ गरम मसाला पाउडर लाना भूलि जायब। तऽ चलू शुरू करै छी। अपन हाथके पीसल गरम मसाला पाउडर अगर कोनो डिशमे डालब तऽ ओ डिशके स्वाद अहाँके दुगुना बढ़ा देत। तऽ एहि बाउलमे हम 250 ग्राम खड़ा गरम मसाला डालि देब। एहिमे 4 चम्मच जीरा डालि देब। 2 चम्मच साबुत धनिया डालि देब। 12 से 15 सूखल लाल मिर्च डालि देब और 15 से 20 तेजपत्ता डालि देब। तऽ आब हम गैस पर पैन चढ़ायब। तऽ गैस पर हम पैन चढ़ा देलहुँ हेँ। ई कनि गर्म सेहो भऽ गेलै। तऽ आब एहिमे हम ई सबटा खड़ा गरम मसालाके एहिमे डालि देब। गैस एतऽ पर मीडियम कऽ देब और एकरा 5 मिनट एकरा भूनि लेब। एकरा लगातार चलबैत रहब, लगातार चलबैत हुए एकरा भूनब। तऽ आब 5 मिनट भऽ गेल छै। तऽ आब गैस बंद कऽ देब और एकरा ठंडा हुअ देब। तऽ आब ई बढ़िआँसँ ठंडा भऽ गेल छै। तऽ आब एहि सबटाके एहि मिक्सर जारमे डालि देब। तऽ देखू हम सबटाके जारमे डालि देलहुँ हेँ। आब एकरा पीस लेब। तऽ देखू एकरा हम पीस लेलहुँ हेँ। एकदम बढ़िआँसँ एकरा महीनसँ पाउडर बनायब। देखू एकदम महीनसँ पाउडर बना लेलहुँ हेँ। सबटा पाउडरके हम एकटा बाउलमे निकालि लेलहुँ हेँ। तऽ आब गरम मसाला पाउडर बनिकऽ तैयार अइ। आब एहि पाउडरके एयर टाइट डब्बामे भरिकऽ राखि लेब। एयर टाइट डब्बामे भरिकऽ राखऽसँ एकर टेस्ट खराब नहि होइ छै। बाहरमे राखऽसँ एकर टेस्ट खराब भऽ जाइ छै। तऽ अहूँ सब अहिना गरम मसाला पाउडर अपना घरपर बनाकऽ जरूर ट्राई करब आओर हमरा कमेंट कऽ कऽ बतायब कि अहाँके ई गरम मसाला पाउडरके रेसिपी केहन लागल।